आराम से चल के अरे लेकिन क्या कर अरे काका प्रणाम हो। ए, तो सब जे एना आवारा जहित करै छै से तोरा सबके कोई समझाबऽ वाला हौ नहि गार्जियन नहि हौ है है? कहियो हम बाजबै ई चिकना लेने छै ई दारू लेने छै है कोई समझाबऽ वाला नहि हौ तोरा सबके एना जे सौंसे गाम में बौआयल फिरै छै पी पा कऽ हाँ, तो? लोक नीक कहै हौ जमाना करबै तू तोरा सबके नीक बात कहै छियौ तऽ बिगाड़ लगै हौ अच्छा। है जा जा नीक बात कतऽ जाउ तोरा सब जे एना करै छै न न न न दारू पी कऽ से हम लोक सब- नीक ए, कहै जा हौ। ना मत हम सब पीने अपन छी काम करे ने हैं? हम सब पीने छी तू जा नीक बात कहै जा, जा, छियौ। जा। तू पीबे, तोरा तू सबके पे, लग तू हम पे दारू पीबे। पियै छी देखै नहि छियै नहि पीबे तऽ जा। बाबाजी टाइपके लोक नहीं पीबा जा तऽ कछ घंटा उखाड़ ले बाबा जा, जा, जा। ए, अगाड़ी पड़तौ हमर बात हम तऽ समझेबे करबो ने तोरा जे मन होय से कर हम जाइ छी जा अपन काम कर कौन है जिम्मेदार है वो बुढ़वा चल गेलै चल गेलै चल गए जाओ वो हमरा समझाए ना ना चलो इसका बताओ मन साल के कपार फोड़ देबे हम भए गेलै चल चल हमरा घर मूड खराब कर देलकै यार ये बात सब है बुझलियै हाँ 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 भाईजी हाँ जी अब बड़ी लाली तगार साड़ी पहन के जाइ छु भाऊजी हाँ ये मैं के मैं मुंह गना है नहीं भाऊजी कतऽ चल लिया जाइ छी कनी बाजार दिसन कथी कहै छै बौआ चलो ना हम लेने चलो ना अहाँ के हाँ तोरा कथी करबो लऽ जाके भाऊजी एक बात कहू हाँ कहू ने आई साड़ी में बड़ी बम बम लगे छे हाँ दही के भैया किन देलक ना तैसे भैया हाँ आओ भैया तो विदेश से कौन भैया किन देलकै कौन वाला भैया किन देलक या उहा पैसा पठा देलकै तऽ किन ली ग भाऊजी जका हो हाँ मस्त लागे छे अच्छा अच्छा बड़ नीक भऽ गेलै बहुते तरफदारी नहि करू भाई भाईजी हाँ आ कहियो कहियो हमरा सबके चाय प्याला नहीं पचबै छियै आइए आइए पीबे भौजी हाँ आइए मुँह तऽ धरका देबो हाँ? आ चाय पिए छै कहै छै कि सब दिन हम तोरा के बानी नहि बुझै छियौ सब ने दारू पी लै छी आ टोला मोहल्ला घुमल फिरै छी एको दिन कहै वाला कोई कुछो नहि छौ तोरा आरके। एको दिन कहै छै भाभी कि चाय पिया दे ए साल के तऽ बाजी न जाइ है कहै छै कि एक दिन और कहली भाईजी? चाय हाँ एक बात कहो हाँ कहू ने हमरो जरा कहियो चाय छी हाँ बाजार घूमेला अहाँ जरा हाँ। हमरा बदनामी हो गया टोला मोहल्ला में मुढ़ा सासंग हम जे घुमै ए, और बात नहीं बोलू भौजी कह दै छी हाँ हाँ गाड़ी नीक से गाड़ी बात से लऽ जा गाड़ी से गाड़ी पे छोड़ दू हमर घर वाला अपने गाड़ी कीन के राखि देने एको दिन आ, भौजी जाओ जाओ एको हाँ, दिन जाओ, आ जाओ पुआ लुच्चा सब ए, दाना भेटै छै। ई लफुआ कुछो कहलक हा? की ने कहलियै ओना साइडे भाग भाग ए, धक्का नहीं मारू भौजी हाँ, धक्का हम धक्का मारब तऽ कहि दै छी अहाँ मारबै ली मारू तऽ आ, मारू तऽ पहिले अरे, हाँ, आवा। कहै छै कि एक दिन भौजी चलती तऽ की भऽ जेतै भाई साहब हाँ, कहाँ हो तोरा हम देखाइ ए, छी। आने से मुंह नहीं लगवा के चाहे हाँ हाँ जा लगबैये के नहि जो जो अरे जा दस्ता नाप कर ए, घर भौजी हाँ कथिए कर छै पी लै छ अपन समाज में जा तऽ से निकलेगा आ तऽ जाइ छी ने ओकरा के बस नहीं तो घर में जाके कही आप हाँ, घर गाँव- मोहल्ला में जिसके में फिरै छी हाँ जाओ जाओ अपन काम करो करती बुद्धि नाम के चीजे नहीं छै आ जाओ ना जाओ अहाँके के टोकिया मौगी छोरी के देखलक जिसके ना फिरल जा बर्नन किनी मोगी हो जा। केना दुना बजे है केना दुना बजे एगो घर वाला एकरा पर केना रहि गेलै रे केना दुना बजे है चलू ये सपना सब जो चल हमरा घर तू सासू के मारो खिया देबा हमरा भेटू अर्जुन रे अर्जुन रे अर्जुन कथी भेलो आ दे हट आ पढ़ली है एको बाजे हाँ तऽ कथी एक बाजे नहि पढ़लियो तू तू की करबे की जाना गेलिए तू ड्राइवर बनिए आ ट्रैक्टर पर माटी फेंके तू पढ़ लिख ले त पढ़ त तू पढ़ में साफ हेते ना मन नहीं लागल अभी हमरा टीवी देखे के पढ़ टीवी बादो में देखाई टीवी भागल नहीं जाए है बुझली कि ना गे सोह दै है सोह दै है कौन कौन सोह दै है पढ़ता टाइम नहीं हमरा पढ़ ना बाप घुमाई करी हो पढ़ ना स्कूल जाए चाहतो ना ट्यूशन जाए चाहतो अंगुरी पकड़ बुढ़िया के पकड़ी तोरा टंगड़ी हम करेबो लाठी लकनी हम तोरा डेंगैले आय तोर कहिया देखिए कि कथी लके घर में ले आइए काटी लाके नहीं है लेकिन ना हम तोरा पूछे छियौ मौगे जब जानै छी हमर दोस्त सब आबै है तऽ तोरा मुँह उघाड़े के जरूरी कैला हम मुँह झाँपू से काहेला हमर दोस्त आबै तऽ बेइज्जती होइ हाँ तोरा दोस्त सबके कोन इज्जत हो जे बेइज्जती होई होई जाए अच्छा बदलात लगती उहे से भोगता है ना लोग हैं देखबै कथी देखबै हैं? देखबै सात दिनी कथी है माँ। भोगता ही है काहे छै मौगे जाउ देखै पायो ओइ निर्लज्जा सबके तो दुनू के कोनो लाज शरम नहीं लगे वो हैं? काय पर जिते उठे ले गे my गे माँ बाबू माँ बेइज्जती कर दोस्त पानी जिगरी कोन फुटा सबके लागे तू मार लगा तू करैया गे my गे जिगरी के गाय के कराबे टहल तोरा देखो बुझ पर आया आय गोकुल गाँव नहीं जा बे कोई ना अपना सबके बेइज्जती करा देलक चलू आय वही ना आय काल्हि मिलब काल्हि मिलब आय शिवा आय आय सुनिए आय आय सुन जा मगे मांगे के रोज फूल के जाएगा अब बेइज्जती करवा दे रे अर्जुन रे अर्जुन मांगे बिगाड़ देने बकरो है अरे अर्जुन ना ए सुन जा आज देख बैठा ई किताब तभी तभी पैसा ला बच्चा हाँ ई किताब धरो मत गिलास लगा दे बेटा गिलास लगा ना सुन रे ये काट दे मगर ससुरा लगे लगे दिमाग का आज 200 रुपया बर्बाद करोगे मूड खराब करोगे सोचलिए घर बनावे सुनावे खावे सब रे जल्दी लगे ना आ कहीं कहीं नून ला दे बेटा नून दे ना यार नून नहीं है जक्का चापा मार दे नून ना आ सब मसाले नून लग गया नून ले नून ले कने नून ले चला के दिमाग खराब हो आ बाप रे बाप पानी ए ए ए बना ले ए बना ले आ अर्जुन कथी अबे अबे बैठना आ आ झाड़ू के मुन्ना कन का विकास तक का मुरे मुन्ना का ना एक बार करो कहाँ भेजा आज जब भी मैं ढावा तो के ढावा लगा तो सिगरेट लगाए थे कते ढवा जो ना ढावा जो तो सिगरेट ले आओ जो ना कौन सिगरेट आ सिगरेट बढ़िया सिगरेट न पूछ दे सिगरेट लगा केकरा दुकान पर से आया चौक पे चल जाना आ ओकरा ना पपुआ हाँ ओकरा दुकान में लगे ए जाई जाई रे कुकुर चल जाना सिगरेट लाना हाँ जाइ छियो निकाल लगे बेवकूफ नहीं था हो गया हाँ एगो सिगरेट दहा आ एगो दारू के बोतल दह तो बाय पाई पप्पा देतो साँझ में देतो साँझ में हाँ। सही में हाँ। तोर पापा पठेलको है हाँ सिगरेट और कथी लेबिए एगो दारू के बोतल जल्दी दहो ना अच्छा रुक दे छियो ले एगो दारू के बोतल एगो सिगरेट ठीक है हाँ ना साँझ में देतो साँझ पैसा के दिए बाप के देले पाए हाँ, होतै। और दिन लग गेलो नहीं देलको पैसा ओ ओ ई दारू आ सिगरेट दे देलकै सलाया गिलास के देतै हमरा कहलिए देला गिलास ई गिलास लेबिए हाँ त कथी दहा मंगल कर जल्दी ले ले गिलास ले आ सलाइ दह। ले सलाइ ले ले सलाइ ले ठीक है, ले ले सिगरेट ले लियो ऐसे सलाइ लेबो देश में ए भौजी जी गइमिया गइमिया आ काकी भौजी छियै बापो के भौजी आ तोरो भौजी है तऽ बाप बाप के भौजी तऽ हमरे भौजी भेली ने आय तोहर भौजी के तोहर तऽ चाची भेलियो ना ए बाप मजाक करिए तऽ हमहूँ मजाक करब ने आ हमर बाप दारू पीले रही तऽ सब भौजिए रहिए तऽ हमहूँ पीले छी तऽ सब भौजिए रहती ने। रे पिद्दी बार के छी ने अखनिए से पिए छा। ए, जइने बाप रह तैने बेटा आबा की फेक सिगरेट फेक फेक। ओ बाप रे बा। दिमाग नाम के चीज नहीं हो। सिगरेट पिद्दी फेंके बार का। ए यहाँ के लाज नहीं लगे हाँ, हमरे उल्टा ले लाज नहीं लागे छे। शर्म नाम के चीज नहीं है। गई धिया ना पुता के दुनिया। सिगरेट फेंक देलिए। पिद्दी बार का छड़ा छा सिगरेट पिए छा दारू पिए छा। हाँ। जइने बाप रह तैने बेटा निकलबा की रुक ने रुक जाय चोखनिए बपैया के कहबो हे तब मन जाओ ठंडा ना हेतौ। कह देबे हाँ। कोनो हमरा बाप से डर होइया जाओ बाप के जाएगा बड़ाइल करी गया है भाषण करे। आइए एक और दी बेटा के संस्कार नहीं देना छियै से कहू त अहाँ के घरो वाला के मजकुआ अहाँ के बेटो के मजकुआ से कहू त। ये ओते आइ केला उठबै छै हमरा बेटा पर ये। ठीके त कहै छी ना पी लइए दुनटा दुनूटा मजाक करे ले आदमी के आदमी नहीं कहै कहै तऽ ये कोनो कोनो चीज के अथी होय बुझली कि ना यहाँ हद से ज्यादा बढ़ल जाइ छै। गई में बुझै छी हमर घर वाला पिए लेकिन हमर बेटा के नाम केला लगबै छियै। ये हम नीके बात कहै छी हम झूठ नहीं बाजै छी। अहाँ के बेटा पी के हमरा भौजी कहै छ चाची त कहै के दूरे के अहाँ के मन के भरम होत जे हमर बेटा के भौजी कहलै हो बुझली कि ना। हमर मन के भरम नहीं छी कनिया सही गप कहै छी हम कनि हमर गप के विश्वास करू। केना विश्वास करलो हमर बेटा सिगरेट नहीं देखी ओकर धुआं से अलग रहे अहाँ के पिए पी के हमर मुंह पर धुआं फेंकलक की बात करै छियै सिगरेट। हां आ ओतने कहै छै सिगरेट थोड़ी आ दारू से दारू जे पीना छल मुंह से एते गंध दै छल। हे कनिया सच कहै छी हमर ई देह छै ने यो देहो ने काम करते सच्चे कहै छी विश्वास करू। रुकू तऽ हम एकरा उठाबै छी घर में है। चलू चलू देखा चलू ना यार। देखू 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 अपन बेटा कारनामा देखू। अरे हम गलत कहै छी ना। रे सुन रे अर्जुन रे रे रुक रे कथी भेल रे देखै छियै रे दारू पी ले रे के मार रे सुन रे रे दारू के दारू तोरा के घल के पिया के रे दारू तोरा के घल के पिया के रे कुकुर के मार बच्चा के मारै छियै अखनी उ नहीं समझत। आ सुन रे ई के हौ रे लगलै ई के हौ तू एकरा कथी के एकरा सिखा दे कि दारू पिया के भौजी है। देखली भौजी रे के के हौ रे मतार होतौ हमरे भौजी आ तोरे भौजी रे देखो, तोरा ई के कहलहुँ घल के पिया के रे हमर गांव कथी ले मारै गाँव में भरी ना। ए, तऽ कथी तू भौजी कहै छौ तऽ हम नहीं कहिए। देख रे मतार होतौ भौजी होतौ। रे भौजी रे रे तू दारू पी के कहै छौ तऽ कथी हमहूँ नहीं कहिए। रे त हमरा भौजी होते त तोरा के कल को दारू पिए के कथी ले मारै छियै ने सुनू अखनी नहीं मारू ओकरा जब नशा टूटते ना तब ओकरा समझा। हे ई नशा ई बिगड़ गेल हे भगवान बिगड़ गेलै अपना कौन सुधरल छी जे तू चुप बिगड़ गेलै। ई अरे की कहलक सुनलियै तू की बात हम रे नहीं पीबै। रे कुकुर रे के तोरा कल को दारू पिए के के ये के तई आगे सिगरेटो जगा रे सिगरेटो पीली रे। हम फेंकलू गा हाथ से सब चीज पीलिए जते तू करै छौ तते हम बुझू? कैलिए। रे देखी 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 आप बिगड़ गेलै बिगड़ गेलै बिगड़ गेलै कैला मारी हम बेकार में काट देबो हम ए। बुझला कि ना। काटि दे छै गाड़। देखी देखी केना बोलै छै देखी तो केना बोलै छै केना बोलै। देखी देखी देख हमरा कथी कहै छी अहाँ हम एकरा कथी कही एकरा अरे घर में लाउ ना 10 के बजा के बोतल चलाबैत रहू। ए, घरे ए, चल। काका जा भेलौ ना दारू पी के जे नर नर करे छलै ग सौंसे गाम में देखलिही ना तोरे देखलहा करे हो नामता बेटा हो देखी कनिया, दारू एगो दिलो पिए ना हो गजनी से सिगरेट पकड़ के। पिए हो घरे चल। समझौने रहियो तोरा जे एना नहीं कर गांव समाज के बच्चा सब देखते तो ओहो पिए लगते देखलिही ना कालर पकड़े हो अखन ते दारू पी के। हो काका ईमानदारी कहै छियो आँखि बैठे हमरा की मालूम कि पीबै हम आ असर हमरा बेटा पर पड़तै। धक्का मारि के भगा देने रहे हमरा ने जा तू जा बाबा है काका घर में कोन बुढ़बा देखलहा भौजी ना देखबे। चुप ना बोरबा बाबा होतौ कुत्ता बाबा होतौ ए, ओते नमहरी निकाल हमरा लग बाप। हे हम क्रिया खाइ छियो हम बहुते गलती रहली घर ला जाओ बुझलियै नीक देखो काका हम नहीं रहली बुझित जे हम पीबै दारू आ उ दारू हमरा बेटा पर असर करतै। तू सब कहितो छला तऽ हम दारू के नशा में नहीं रहियो बुझित। आ बुझै छी ने। हाँ काका आइ हम बुझि गेली। आ बुझै छी ने जे हम जे करम करब तऽ हमर बेटो करतै देखलिही ने काका आँय दारू पी के कालर पकड़ि लेलकौ आ चाची के भौजी कहयो काकी के भौजी कहयो। ए तऽ भौजी के भौजी नहीं गई तो काका कथी। हे हम अपना बेटा के शपथ खा के कहै छियो आइ के बाद दारू दिसन तकबो न करबी। एहि दिन से नहि पीबही। छुबो न करबै। ए बुढ़वा के छा तू दोसर कोई के गेला बुझ रहै छो जाना बे। जेहने काका। जेहने बाप रहतो तेहने हेबे ने रौ। पकड़ू ना काका, है ना, हम सुधरि गेलियो हो काका। दारू वाला के बेटा दारुए वाला ने है हेबे। अपन काम अपन बुढ़वा रास्ता के ना प्रवचन पाना तो दही बुढ़वा तोरा। चल हाँ, जाओ, जाओ, ले भौजी जाओ। अहूँ से माफी मांगे छी हम, बुझलिए? हे आई के बाद हम दारू में हाथ न लगेबै, हम जाइ छी छोड़ा के सुधारबी उधारबी। लागै छल तऽ गलते छी हम। हाँ, ले जाओ। काका, आ तोरो हम गोर लगै छियो, आई के बाद हम तोरो से मुंह न आइ लगेबै। आइ गोर लगे छै, आ जहिया कहलियो ताइ भागैया सब, काका, धक्का भै- मारि के भगा देले। भूल चूक भऽ गेलै, माफ कर दा, बुझला? आई के बाद न हम दारू पीबै आ न हम अपना घरे में दारू के लाबऽ देबै। आबो सुधार आ बेटा के सुधार। हम अखने सुधरि गेलियो। स्कूल भेज, हो अखने मास्टर राख। हो अखने सुधरि गेली काका, ईमानदारी कहै छियो। हाँ, से हमहूँ देखै छियौ, 10 दिन में हमहूँ जाइ छी जो।